हम कोनो पागल छियै, मजबूरी छियै हमारी। फुलचोभी के प्रेम में पागल भेल छियै हम। फुलचोभी से भेंट करे के लागी, ओकरा से गप करे के लागी ई रूप हमरा कसब पड़ै छै, अनेक रूप कसब पड़ै छै। हमरा दुनू गोड़े के प्रेम के बीच में ओकर बाप आबै छै, ताहि दुआरे हमरा क्षण बदलि बदलि के जाय पड़ै छै भेंट करे। की करबै, जय भाजे है। आ 10 दिन भए गेलै, हम 10 दिन भए गेलै, अखनी तक नहि फोन, नहि कोनो बात, नहि व्यवस्था। कथी तोरा के ओना सब करै छी रे? देखै छियै अंगनामे छै कोइ की नहि छै। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगी जहाँ। रे तोरा सबके की बुझै छी, पागल छी हम? हाँ, हम भिखारी छी तऽ ओना के पाछू पाछू धमरलै छी? भीख दुख मांगि के अपन गुजर काटै छी तऽ तोरा आरके पाछू पाछू पागल पागल हला करै छी। छै बुढ़बा और के छै अंगना में नहि छै। अच्छा कोई तऽ चिन्हबे नहि कर। मलकान मलकान कोई 2 मुट्ठी भिक्षा दिया। कहाँ छै कोई अंगना? मलकान मालिक, हे भगवान, हे भगवान। मलकान मलकान कनिए कुछो खाय ले दिया या 2 मुट्ठी भिक्षा दिया, हम चलबै दोसर। तू मुमताज है मेरे ख्वाबों की, तू मेरी सारे जहां, प्यार हमारा अमर रहेगा। दिया ना कुछो, भीख मांगे छे भिखारी छे, कुछो खाय पिए ले। रुका ना ना आबै छौ। हे तेरी के पढ़ैयो टाइम में एते भीख मांगा से आबै छै ना, हैरान के जाय। हमरा लगैए ई हमर फुलचोभी नहि चिन्हलकै भरि जगह। हमरा अंगनामे कोइ नहि छै, एकरा कुछो कहऽ पड़तै। एकरे खातिर हम अनेक रूप कसै छियै, इहो नहि चिन्हलकै। आ कि चिन्ह कऽ अंठा देलकै। बजलियै गीत गाबलियै तऽ ओकरा तऽ बुझना चाही। अच्छा आबऽ दे। बाप रे, भीख मांगो सकाय कर गीत द गीत पर गीत मांगे छै भीख या गीत। आवाज तऽ राम खेलन जकाँ लगै छै। नहि शायद लग छै ओकरा गाबैत हेतै ने राम खेलन, तैयो पगलबा के सुनि कऽ गाबै छै। आबै छै चल चलि जेतै, पढ़ैयो लए डिस्टर्ब। हेलो पर कहाँ ओ तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा सनम। नहीं गेला कौन तू कौन क्वालिटी के भीख मांगा था हो? हां हमें दूसरे क्वालिटी के भीख मांगा छै, नहीं चिन्हलिए हमरा। ए हमरा अथी काम छै भीख मांगा का अथी से जान ना फुरबा चिन्हल जेबै। जाना चढ़ देलिए ना, जाना उठ के जाना, पढ़ै ले कथी डिस्टर्ब करै जा। एस दिमाग खराब। नहीं चिन्हलिए हमरा साफे ना। केन पागल छौ? हम यहाँ के चिन्है छी। त हमरा के नहीं चिन्है छै? यहाँ त ठीके, यहाँ त बड़का घर के छै, यहाँ के त सब चिन्है, हमरा नहीं चिन्हलिए। एस दिमाग खराब कर देते। मां जा कनी भीतर से आउ ना त बैठू न कहै छी। कथी हो? एत बैठू न कहै छी। पागल के नहीं से नहीं कुछ कहो, बैठू बैठू ना। दे तार दुर्गंध गनाय छ, आ तोरा हम बैसल जबा छी। जा ना। कहे जे मीना तेरे प्यार में क्या क्या नहीं बना, कभी बना कुत्ता कभी कमीना। बड़ी नीक साड़ी छौ। कहे के मतलब सब यहाँ का प्यार के पावे खातिर हम देखियो अनेक रूप कसै छियै यहाँ का बाप खातिर, लेकिन यहाँ नहीं स्वयं हमरा पहचान सकै छी। यहाँ कनि भीतर से जाके देखियो न हम के छी। एते हम गीतो गाबलिए, शायरियो केलिए, तबो ने दिमाग में नहीं चिन्हली। कन्ना के चिन्हबो लिया हम हाथो देखे छी, हाथ लो यहाँ के नसीब हम देख जा। हां हमने देखै छियै हाथ ताथ पगलबा अगलबा यहाँ के पूरा नसीब हम बता ओ तोरा चाउर दलिया ले ना जा ना कथी ले परेशान कर छ बाबा जा ना। ए रुकू रुकू हमरा संग ताकी ए यहाँ वह यहाँ राम खेलन से प्रेम करै छियै। राम खेलन यहाँ के भेटल रहे नहर पर। तू केना के जानै छ? हम अंतर्यामी छी, हम जानै छियै, सब बात जानै छी। सच है? तू एना बोलो सकै छ। तू हाथो देखै छ? हाथो देखै छै, ओकर नसीब देखै छै, भविष्य देखै छै, तकदीर देखै छै, हर चीज देखै छै। हौ देखा दता। तखनी से कहै छियै तऽ यहाँ बाते नहि बुझै छै। यहाँ के तऽ राम खेलन साथ में बहुत गहरा संबंध छै। यहाँ के नदी पार करे टाइम में यहाँ के कोरा में उठा के पार केने छलै राम खेलन। यहाँ के गिफ्ट में एकटा कोनो कुछो देनो रहे, पेंट देना रहे। हाँ। यहाँ के नसीब कह रहल ये राम खेलन यहाँ के बहुत चाहिए, भीतर से चाहिए यहाँ के। यहाँ मुदा ओकरा चाहे छी या नहीं चाहे छी से यहाँ के दिल का, लेकिन यहाँ के प्यार में वो प्रेम में बुझियो पागल भए गेल छै। कनियो समझियो यहाँ के देखे छियै क्या दे बापो मारना ये माइयो मारना ये। राम खेलन के बारम्बार मारि गारि पागल के रूप धरे या कुछो से कुछो कुछ यहाँ के नसीब कह रहल। तू एते पूछै छ, तू एना पागल जका कथि केना छ त? हां ए राम खेलन से तोरा छ के जी। कोन राम खेलन? कोन राम खेलन? हां नील कमल जते प्रेम करे छले, हीर रांझा जते प्रेम करे छले, लैला मजनू जते प्रेम करे छले, ओते प्रेम करैया राम खेलन यहाँ से। कोन राम खेलन देखे छ ओकरे रस दिया ने कहे। कोन राम खेलन? वएह राम खेलन हम छी। हम यहाँ का बाप के द्वारा ई रूप कस के यहाँ ला हम एलु, यहाँ हमरा पसंद नहीं सके। झूठ ना बोल, जा उठ के। वएह राम खेलन छी। हमर राम खेलन हमर जानू एहन दशा में जिंदगी में ना जा ना उठा भाग। अच्छा कोनो चिन्ह हो या ओकरा नाम से आबै छै तो हमरा अथी करेला ब्लैकमेल करेला? नहीं नहीं कुछो नहीं, हम यहाँ के कुछ नहीं करब। यहाँ एक रति जानू पहचानू आवाज के भजाबू, जते कहानी कहलिए दोसर आदमी नहीं कह सकै छै। सही में कहै छै। हम देखा दी हम कोन राम खेलन छियै से। हाँ छोड़ दियौ एखनी बुढ़वा चलि गेल। कहै के मतलब यहाँ के राम खेलन में कोनो पहचान छै, चिन्ह छै? छै बलिया पिन्ना छै हाथ में के राम खेलन? हाँ है देखियौ छै हमरा हाथ में छियै, वएह राम खेलन छियै। यहाँ कतऽ बौआइ छी? तू एना कथि ले केना छी तऽ? तब अहाँ एना किया करै छियै? हम अपना शौक से हंता से नहीं करै छी, हमरा कोनो चीज के कमी भगवान देना ये। बीच में यहाँ के बाबूजी भेटते रहै छी कथि ले हम पागल जकाँ भेस केने छी? 10 दिन से नहीं भेटल छी, 8-10 दिन भए गेल छै। 8-10 दिन हमरा लिए 10 बरस भए गेल। अहाँ कहने रहियै पेंट चेंज करके आबै लए, तेना रहियै अहाँ गिफ्ट में से। तहिया से एलियै बड मारलक बाबू में आर के, तहिया से नहीं एलियै। हमरा उड़ी बीड़ी ले गेलै, मन का की करी नहीं करी। यहाँ के हम कते चाहै छियै जे यहाँ खातिर हम कुछ भी कए सकै छियै, से बात तऽ यहाँ बुझै छी। एते प्रेम करै छी हमरा से। हम खेलन छियै तऽ हम पहचान जाब अहाँके। अहाँके दिल कहैया अहीं छी राम खेलन। अरे तो झूठ बजब हम यहाँ ले जाब, हमरा कोनो से हाथ आया यहाँ से झूठ बजब। अखनी भेट लेलियै ना, हम गोर लागै छी, जाउ अहाँ, बुझलियै? जाउ। एहि रूप में यहाँ के बाबूओ जी देखत तऽ कुछो हमरा नहीं बहुते बजत, टेंशन भए गेल अहाँके ई रूप में देख। नहीं कुछो बोलत, हम कहै छी ना। यहाँ के बाबूजी एक ना बैठू ना, हमरा है हमरा कुछ नहीं चाहिए, सिर्फ यहाँ के एक शकल देख लै छी जी भरि जाइए हमरा। यहाँ से 2 टिप्पी गप कए लै छी, हमरा संतुष्टि भए जाइ। एना हाल कथि करै छै? की करबै बाबू के? एहन होलिया नहीं बनाब, लोग की कहत अहाँके? कुछो नहीं कहत। कनियो सोचऽ पड़त ना अहाँके। कुछो नहीं कहते। प्रेम जे केलकै ना तऽ प्रेम में ई आदमी नहीं हमरा यहाँ से हम अहाँके दुख देखै नहीं चाहै छी, बुझलियै ना? दुख मन नहीं छी यहाँ से। के गे आँय कथी ले ना बड़े देली ने भिखारी के किछो देलियै छौ देली छौ भिखारी छै। जा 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 ई भिखारी नहीं छियै। कथी ले चोर के जना सुनो, अरे भात कने then के रोटी then के छोड़ छोड़ दे, छोड़ छोड़ खेबै, भूख लगल। भूख लगल तो बाद में खइया, कथी ले द्वारा में रख ले ने कखनो खइया। अते चोर के ऐठ ने करी न लाना कान रे केहन आदमी। मेरा भानसा भात नै छौ कने then, दिन को तीन को भात then के खा लेते के। राम खेलन छियै, भिखारी छियै। केहन के तू मारलियै पागल भए गेल केहन के से देखै छी नीचा पागल। राम खेलन रे एतऽ बैठ ने, एकटा गप सप करबै, कोनो चिकन ठिना बैठ ने यार। या तरह के खेल। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।